आ होली छियै और होली में सबसे पहले अपना मौगी के रंग डालबै, तबे अगल बगल वाली भौजी के रंग डालबै। नहीं तो कोनो छोड़बा ओकरा गालो में रंग लगा देते, झूठो होते तो हम कहाँ में लगेबै। कहना कि होली में बहिन चोद लुच्चा लोफर सब घुरते रहे छै रंग ले, झट भरी पिचकारी ले घुरते रहे छै कि एकरो मौगी के लगेबै, ओकरो मौगी के लगेबै। जाइ छियै हम पहिने रंग लगा देबै और तकरा बाद कोइ नहि लगेतै ओकरा। होली में उड़ै छै गुलाल, होली में उड़ै छै गुलाल, मौगी के करी देबै बुरा हाल। बहिन चो होली में पूरा हालत खराब करी देबै एखनो। के बिजली बिल वाला छियै? ओ तब मुर्गा वाला छियै? कुछो नहि बोलै छै। तऽ मोमोज वाला छियै? ओ लागै छै भाईजी छी। अभी जीते तऽ मह देख देखते तऽ की कहते लोग सब ने? छोड़िए तो छियै कोरिया बोले नहि सकै छी। हम के मुर्गा वाला छी। गाड़ी नहीं नहीं समझला, अबे पता चली गेलै कि तो केतना आदमी फसलो छ। कनिगो आँख नहीं खोललिए तो केतना आदमी के नाम उगल है, पूरा टोला के तो थमै छ, समझला? एक नंबर नहीं तो 5 नंबर के जलौनी छ। हमरो भाई बड़का भाई तक तोरा नहीं छोड़ले छौ, बता ओकरो नाम एलै। जेना वहाँ बहिन चो देखो नाम निकलि रहलो छै समुद्र के किनारो में, जब वहाँ बहिन चो बच्चा सबके रखे रहे, अब तो गाँव में 50 आदमी के राखी रहलो छै। हमे सोचलिए मौगी के साथ में होली खेलबै, सबसे पहला रंग लगेबै मौगी के गलो में, लेकिन हमरो मौगी रे कोरिया साहब बहु में होली खेलै छै कि जीजा साली में खेलै छै? जीजा साली के त्योहार छी, देवर भौजाई के छी। ठीक है, 20 रुपया के तो पुड़िया ले ले छै आ डालल चाल अथी करी रहल छै आ डालत तऽ सकै नहि, जखन हमरा मन होइ छै डाले तखन डाले नहि छै आ तुरंत मुँह से गुंजा फेंके लागै छै, लत्ती झोंक लागे लागै छै। अरे ना तना अभी डाले वाला होलो छै। आ गाल में जे लगेले तऽ आब जियाजी हमरा काम लगेते, कितना बढ़िया हम गाल चिकन करके रखले रहिए, कहते हमरा जियाजी हमरा गाल में लगेते, फटाक दुकुर लगा लेलके। बाग तेरी बहन के चिलम पियूं, बहन चोत तेरा पति है, किसके साथ में होली खेलेंगे हैं? अभी हमको बोल रहा है कि डालने के लिए बोलते हैं गंजो फेंक देता है। बहन चोत अब पता चली गेलै तो एक नंबर के छिनार जलौनी छे। हाँ बहन चोत पूरा टोला के तो मिल के ई मोगिया बताओ कैसे जीजा देते गाल में डालते। तो जीजाजी अइते तो जीजाजी से नहीं डालबे तो केकरा से डालबे? बताओ। अभी रहै छै आरो ढेर दिन बोलै के बाद। केना छै, लाज लागै छै बोलो। कतेक लाज रे कोरिया, कतेक लाज? कतेक लाज? ढेर दिन के बाद हमरो जीजाजी आबि रहल छै कि साली से होली खेलबै, पहिले ई अथी छुता देलकै हमरो तोरा गाल के। जीजाजी तो अब की बार उ बहिन चोद के यही अंगना में लहास स्मारक, यही अंगना में बहिन चोद के नहीं कर लियो तब तो कहिया ना हमहू मर्दना होलिए। मारे के अभी है ने हमर जीजाजी के, तोरा पैर एगो तोड़ के बैठा देबो घर में। बहिन चोद ये तारहु मातन छिके बहिन चोद हरदम हमरो कनि अनके ढोके के प्रयास में रहे छै। आज कहीं आबे सही छियै, अगर तोरा सार हुए लो जिंदा लौटी के जीतो, 6 गो बदमाश हम कर ले छियै, देखिया तो केना मारतौ। खड़ास लागलो ने कोढ़े एको गो एको रति तोरा मारी के ना घर में टांगी देबो, देखिया। तो मारबो हमरा? तबे की करबो? तोरा बहिन चोद हमरा नहीं पता छौ, हमरा जिम्मा में हथियार छै। बहिन चोद जे दिन बियाह करे रहिए 6 फायरिंग करे गेलो रहियो, तोरा सिंदूर देल हमरा समझे छै ना, तो रुक अभी तक हम केना हथियार निकाले छियो बहिन चोद। जो अंदर कोढ़िया जो रंग तऽ डाला नहि पारै छै आ हथियार निकाले वाला होलो छै, खाली बकवास करे छै, भाषण दै छै। एकटा हमरे जियाजी छै जे हमरो हमरो धक्का सहै छै। इधर गई केना के लगा तोरा लगे छौ हमरा पास हथियार नहीं छै, मारबो ओतनो गोली खोलिया धरा फिरबा। तेरी माँ के प्रणाम करो। किधर गई? ए अरे कोढ़िया ने चिचिया छै कतेक कल्ला बड़ी। देख बंदूक छै बंदूक नाल फोड़ियो। पहले तो तो सीधा छेबे न करले तो गोली सीधा रखते थे ना, हैं गोली टेढ़ो रखले, टेढ़ो सीधा पकड़ किताब ने फायरिंग फायरिंग करे वाला हलो छै। माधर जबान लड़बै छै तो, हाँ? तऽ यहाँ। लड़बै ने। जीजाजी के सम्मान तो हमरो बेस्ती करना नहीं, एक गोली देखी ले मारबो ओहिनो जगह पर, फेरो भुक से खोलिया बाहर फेंकी देबा। अरे ने तऽ जीजाजी के, हमर जीजाजी जो गोली से अथी के धमकैली ने, आ जब हमरा सुनाई पड़ि गेलो ने, तोरा कलेजा चढ़ि के तोरा नस तोड़ि देबो सीना के। ओकरा कहीं आबै ले, समझला? अइतै, अइतै, हम तो बोलेबै। बोला बहिन चोट। हाँ, सारू बोलेबै के ना। चक्कू मारी देबो पेटो में। अरे ना तन जो जोर कोरिया कटरा वाला गोली लेके धमकाबै छै, जो हमहूँ देखी लेबो कोरिये ना तन। लकड़ी वाला गोली छिके, काठ वाला। यही गोली से जहिनो एना मारबो ने, कपारो लग निकली जेतो। बहिन चोद कहीं जाबे सारू के। बहिन बाप। हमरो साढ़ू एक नंबर के दोगला छै। वहाँ 24 पर 24 घंटा हमरो कनियन के ठोकै के फेरम रहै छै। जेना लगे जे हमरो कनियन देवाल छै के कुटी ठोकते। चलो दोस्त, मजा फिर तो दोस्त ने हमरो जितना कम मजा आलबो हमरो ने दिलबेबो। अच्छा, अस्थिर से मजा लूटे के चक्कर में ई नहीं भूला जो हमरो रियल साली भेलै हला। देखलो कलियो ने, अरे बहुत दोगला छै। देखो बंदूक पिजारलो छै। ई बंदूक हमरा ल नहीं पिजारलो हेतै कि अइते त सीधा गोली मारि देबै, लेकिन सहिए कहलो दोस्त, लेकिन तोरो सारू भारी दोगला छौ। आबे सुनो, आइ जगन से पूरा खेल अलग करे लए पड़तौ। अहिनो नहीं लागे कि हम होली खेले लेलो छी। एकरा अहिनो महसूस करना छै, एकरो दुख के समझे लेलो छियै हमे कुछ भी, लेकिन पता नहीं चलना चाहिए। सारू, प्रणाम सारू। अरे मम्मी रे, बाप रे। बचलिए सारू। बताइए कौन मजाक करी दिलिए ई होली के दिन में अपना फायरिंग? कोनो सुग्रतिया छिकै? हमे जानै छियै, अपने ई सोचि रहलो हेबै कि हमे साली जी के रंग लगबै ले छी, लेकिन नहीं, आधर चोद रंग हे या रंग नहीं लगबै ले छियै। हमे सारू जैलो छियै, राति सपनो देखलिए कि अपने खत्म हो गेलिए। ओतना कोलो छियै, ओतना कोलो छियै, यहू से लोर, यहू से लोर, यहू से लोर, सारा लोर चुई कोनी देह खत्म। अपने हम देखे ले लिए कि हमरो सारू सही सलामत छै कि नहीं। देखिए सारू, अपने कनियन के बहिन जे छै, मतलब हमरो कनियन, वहू कहलकै कि सारू के देखी आब, भगवान करे कुछ यदि हो गेलो हेतै तऽ बढ़िए, भगवान करे यदि कुछ नहीं हो गेलो हेतै तऽ कतना सुंदर के बात छै। एहि लिए अपने चेहरा देखे लो छी। आब कौन लो छियै बड़ी रात, कोई लोर पोछे वाला नहीं। बताइए, आपने अभी तक नहीं मरलो, अभी तक जिंदा छियै। हमरा कतनो ये बात के खुशी हो रहलो छै। बैठिए सारू। प्रणाम दोस्त के सारू। दोस्त भेलै नहीं, हमरो क्लास फ्रेंड भेलै, हमरा से मात्र 3 महीना के छोटो छै। तो मतलब कि सारू जब चले छौ वहां से कोनो न कोनो लुक्कड़ के साथ हम लइए ले छौ। आय हमरा दुनो छौ सारू, तोरा पर भरोसा हो गेलै कि तो सारू होलो सती सवित्रा, और एकरा पर हमरा तनियो विश्वास नहीं हो रहलो छौ। समझलो, तमिलनाडु से लगे छै यहाँ भागी गेलो छै भैया। अने नी நல்லா இருக்கே तमिल தெரியுமா? अच्छा सारू। ए दोस्त, जाने छो मैं बोललिए तमिल भाषा में की कि तो बढ़िया छो, तमिल भाषा समझे छो, देखो मारे बैठलो यहाँ। अरे तमिल तेरी मो पोरिया के, मतलब तोरा माँ के यहाँ प्रणाम करे के प्रयास कर तो कौन सारू बोलो यार? बतबो। वनहो तोरा कहे छन तो वनो नहीं करे तो कम बिगाड़बो। अच्छा। और सारू कहाँ छै? साली जी ने झलकी रहलो छै। मतलब हमे ई कहि रहलो छियै कि साली कथी झलकते, हमे अपना से ने भेंट करलो छियै। माधर चोत छियै हमे। हमर जीजाजी आबि गेला। हमे जानै रहियै कि हमर जीजाजी एतै। I love you जीजाजी। साली जी। दोस्त मुंह लगे मोर रंग। अरे मम्मी रे, पागल हो गेलो साली की है? तू हमरा कहने गिरलो है हैं दिमाग घसकी गेलो छन तोरा तू हमरा लग गिरे वाली के कहने गिरबो तू हमरा ले गिरती ठीक रहती ना ए हो सारू पागल छो तो की हो एहन तोरा न ले सारू गोर लागो देखलो सारू समझाबो हमे की कहियो हमरा त इतनो लाज लागि रहलो छै ने अंदर से पानी निकली गेले बहिन चोला बताओ हरामजादी बताओ हमे समझे रहिए हमरो सारू दोगला छै अखनो 3 महीना पहले कम्बल तरी में हमरो सारू लग सुतलो रहे, लेकिन बहिन चोदा पता चलले तो दोगली छै, तो दोगली ने तो दोगली जर्सी होला, समझला? हमरो सारू के दूध एनो सारू के तो कलंकित करल चाहे छै। बतबो सारू, सीधा पंजा गोल घुमा गिरी गेले सीधा, बतबो। तो बस करो सारू, तो बस करो, समझलो? तो सारू ना तो हमरो भाई होलो, बड़का भाई होलो और ई भाभो तोरो होले, तो वही रूप से देखलो एकरा। हमे साली माइक समन मोनी रहलो छियै ओहि दिनो से, की कहियो ना अब हम तो अब की बस लगा दे यहाँ। दा। लगा लगवा। तो हैप्पी होली सारू। ए खबरदार, वो हाथ नहीं लगे तेकरा। साली तो हमरा नजर से गिरी गेलो, बुझलो ने? बस करो सारू, तोरा नजर से गिरी गेलो छै, लेकिन यह कोनो एकरा हम मारी गिरा देबै बहिन चोद। नहीं, मारना नहीं छै सारू, छोड़ दो। बस करो, बस करो। तो ई बतबो, तो गिरलो तोरा कने चोटो घोट लगला? चोट? चोट तो तोरा आबे लगतो। 10 मिनट, मतलब चोट तो हमरा लागबे करले है, देखो पंजरा में। बता हरामजादी, आय तोरा एतनो गर्मी चढ़ि गेलो छौ, यही तो छह गो अंडा घुसाती निकली जा रहा है तोरा बहिन चोद। ए, सारू, छोड़ दो, छोड़ दो सारू। तो सारू कहने उतारलो छो ओकरा से 2 मिनट में, 2 मिनट के बाद उ बहिन तो समझिस ते सारा चीज, बुझलो अभी? बैठो सारू, बैठो। तोरा चोट लगी गेलो छै, हमरो कनियन दोने छो राक्षसनी के बादल। आबो। वो सारू टेंशन नहीं ला, समझलो? तो हमरो भाई होलो, भले तो हमरो ओरिजिनल नहीं होलो, की होलो, डुप्लीकेट होलो, तो हम जानै छियै। अब ओकरा बाबो बनै छु। ई भाई चोट पकड़ी के तोरा गिरी गेलै, जेना लागै छै एकरा कलेजा में पूरा गर्मी छै, हमे ठंडे ने करे पड़ै छै। अच्छा छोड़न, 2 मिनट में हमे ठंडाबै छी गर्मी। जो चाय बना सारुल, चाय बना के लेले या मलाई मारी के, ने तोरा देखै छै गोली सारू हला तो मारो एकरा भी। कथी ल हमे मारबै गोली? गोली चलै छै कहूँ? ए अपने गोली कोनो मारबै हमे लिए? जो बनो, चाय बनो। सारू, माल मारै छियै? हाँ हो, मगा लिए माल, मगुआ ही चलता है। इन्ने देसिए चलै छै। जब से बिहार में दारू बंद होलो छै ने, समझलू, बोतल कम चलै छै, बोतल में लिक्विड रहै छै, समझलू? माल तऽ ओरिजिनल अब पन्नी में जे पैकिंग हुए छै। गुल्लक। हाँ, गुल्लक। उ यदि पीबी लेबो ने, तोरा गुड़ी में खरे पहुंचती तो नलम घोलटबो सारू। वहान कर लो छौ सारू, उ गुल्लक यदि तो पीबे ले छो, इन्ने हमरा गुल्लक दब्बे में भी ठीक रहते। तो सारू बैठो, समझलो? लागे छै तोरा नसो लागि गेल तोर भाषा, नसो में गोली भी छूटे पड़े छै। हाँ। फेंक देलियै। जा तो माल लो सारू। हम जा। दू गो माल लऽ के आबै छियौ। चखना में नींबू लेलभो की की? चखनो बीट आ हल्का नींबू कटवा लियो, जा। बीट कुछ ना, निमक मिर्चान पर जे पीबो ने, किडनी पर असर नहीं पड़तो दारू और फेफड़ा सही रहतो, समझलो? वो लाबो लाग गुल्लक जल्दी। तेरे बहन के चल। गुल्लक नून तक तमक गो गुल्लक करो तो राजवीर बाबू। देखिए साली जी, हम जो है ना, हम जो है ना तमिलनाडु में ठेकेदारी करते हैं और 30 लेबर का पैसा हम बचा लिए हैं पनीर के। ई तऽ मेरा बुला छै। लगाइए, हमको लगाइए। ई हमरो कनिया के तबन करिए बहिन तो करिया तबा गेलै कि ना? अरे, हम इससे प्रेम करते हैं, प्रेम। 67,000 महीना कमाते हैं तमिलनाडु में, आपको क्या पता है? 67,000 प्रेम आ बहिन चो, तोरा हम एकदम शमशान घाट ने बना दिलियो तोरा एकदम। पटिया लिए सारू के आबे खतरा टली गेलै। आबे हमे खाली में पैक मारे के जरूरी छै। की भेलै सारू, कथी ले मारले आबि रहलो छोकरा? आए, मेरा इज्जत नहीं कर रहे आप। हमरो कनियन के प्रेम करे छिए तो रंग लगबै वाला के बही? सारू, पानी पड़ गेलो। कहने नो करी लो छी सारू, छोड़ो। ये घर ढुकी गेलो सारू, हमरो कनियन तरफ ही रहे। हम्मे बहिन तो ढोके घोजो में छी। ए दोस्त, दोस्त आपने सारू रहिए, आपने अस्थिर रहिए, आबे रखिए ओकरा। आपने बताइए ये घुस लेता ते तोर तो फोन करे छी, 2 मिनट के बाद हम्मे घुसे ले छी। आपने त बहिन ये घुसी केना गेलै? बहिन दोस्त, छोड़ दो सारू, छोड़ दो। ए सारू गिरी गेलै, बता। जावे दो पर मेरा, चलो। सारू उठिए, माल आइते अखनी बताइए आपने के। उठिए सारू, उठिए, उठिए न सारू, जोर देल पड़ते दिए। चलिए छोड़ दिए ओकरा, ओकरा चलिए अपने माल पीबे आइए। कथी लौकता गेलो सारू बतबो? जब घर ढुकी गेले तो कुछ करबो कर लेके सारू। तो कतनो बतबो, तो पहिने आबे रहो केनो केनो करे रहो नंगा रंग के, बतबो तो सुधरी गेलो, लेकिन बहिन चो तोरो दोस्त तू। अरे ओकरा भेजलिए मारी पीटी कनी तुरंत पैसा भेजवा देले छियो, समझला? सुन, 3 गो माल वाला पैसा छौ, ओहो दे देबो। जो बेटा रहन ओकरो मुकेशबा। अच्छा रहल दुलाबो। यहाँ जे माल मिले छै दोस्त, बिल्कुल ओकरा में अंगूर डालै छै, सेब डालै छै, तकरा बाद बीट डालै छै। यहाँ कुरो माल पीले छियै सारू, क्या बार एलियै तऽ नहि माल पीलियै। ओ माल पीलो, बीट डलका पीले हो, अंगूर डलका पीले हो, बीट वाला माल पीलो, समझलो? लेकिन ई जे उखाड़ी के देलियै ओहिमे माल बनलै, उ माल तो नहि पीले हो। ए सारू कतनो बड़का मजाक। सारू देखिए, हमे खाली माल पीबै, चखनो नहि। चखनो के रूप में तऽ हम साली के चाटी लै छियै, मतलब साली जे देतै चखनो उ चाटी लेबै। याबो दोस्त प्रणाम सारू, थोड़ा सा गलती हो गेलो रे, भांग जब पीबी ले नो घोरला का वही में गड़बड़ा गेलो रे। देखो तोरा चरणों में बैठलो छियै हमे। एकरा कही दो सारू, भांग पिए की धतूरा, हमरो कनियन से कनिटा दूरी बना के रहते तो की दिक्कत? हमरो कनियन कोनो उ नहियन छै। अच्छा छोड़िए छोड़िए, बोलिए। पैक लगैए पैक। हाँ बहुत सुंदर छै। बोल दे सारू की जय हो। माल बहुत टाइट छै सारू। पानी नहीं मिले ले हम बस पानी मिलबै छियै तो, लेकिन पीबी जा तो तोरा ई सूस भी नहीं हुए छै। आरो दो दोस्त, आरो दो, लिए मजा सब। आते तब सारू का होली खेले में रखने छी अभी। देखिए बराबरे पैक न लागते सारू, जोन तै छियै। बाप रे बाप, बहुत मस्त माल। दोस्त तो आबे ने पियो, तोरा बीमारी न छौ। अरे 2 पैक ही फेंकले, मतलब 2 पैक ही पी ले छियै अभी यार, टेंशन तो बीमारी दारू में बीमारी छै, किडनी तोरा सही हो जेतौ, आंत सही हो जाइ छै तो एगो रोटी खा जो, महुआ पीला के बाद तो 9 गो रोटी खेबो। यहाँ ना एकरा एकरा दो खंगारी के। यहाँ कोनो औरत के नहीं तकबो। हां सारू एम ने तो बरवन छ यहाँ लगबै छियै। एक तऽ फालतू हमर लगेबे साला। हां एक बारी बेसी अपने लगैये। आरू एक बार तोरा लगबै। हम नहीं एक बारी लगा रहल छी। हम ना लगेबे, हम ना। आबिर नहीं लगबे के रे बात, पैक लगबे के गप छै। सारू ए लिए अपने सारू तो हमरो कनियन तऽ सुतबो। हे यार वही सुतै ले ले छियै हम। मतलब ई बात अपना कहने बोले छियै, ओकरा कोसो दूर रहै छियै ने। तो सारू होलो, तो छोटका सारू, सारू तो देवता होलो, तो हमरा कनी लो तोरा चिकन खिलेबै, मुर्गा के लेग पीस तोरा चावल देबै, तो देखिला सारू। जे आबै छै यहाँ कर कुटुम्ब होले भगवान बहिन चोर के तो सब भगवान सारू। सारू अस्थिर से अस्थिर से सारू। सारू हम्मे अपना आए मुर्गा रूम में कोई दिक्कत? तू खर्चा केना करबो? खर्चा हम्मे करबे लिए। बड़का सारू जिंदा छै तऽ। अपना लिए हाथों से लिए। सारू सारू आरू तोरा चाहिए तो सारू आराम करते बहिन 14 खड़ा हो तो यार। सारू गिर गेलो ना हमरा पर। सारू फर सारू आ जहिनो मारमोन घर। अरे सारू ए तो सारू हमरो भगवान होलो तो हमरो देवता सारू। तो सारू तो तो देवता होलो सारू तो रक्षक होलो हमरो कनियन के। रक्षक छिए हमे रक्षक अभी अपना मुर्गा लऽ आबै छी यही जन अस्थिर से सारू के रक्षा करो ठीक ने। सारू पूरा खराब हो गया आप के। सारू देवता है मेरा। देवता सारू देवता है। देवता है तो हम भी आपका देवता है। सारू देवता है। साली की तो हम करी रहलो छु कतनो लोटक बाजी हम कर लिए ई बतबो तो। ए तो जिया जे हमरा पिन जम लगा देलो हमरा कितना मारलक। उ बहिन चोत के ओकरा से बेसी मारलिए हम अखनी अंधाधुन पुष्ट मार मारले छियै एतनो गुल्लक पी लेली हम तोरो गुल्लक के चक्कर में ओकरा गुल्लक पीबे पड़ले हमरा। आबो आबे कोई नहीं रोक पाएगा अपनो दोनों को। आइए तोरे इंतजार करे कि हमर जिया जी अइते। इंतजार के घड़ी हो गया खत्म जिया। आइए दोस्त किधर गया दोस्त? हमरा मैं भी घुसूंगा दोस्त। सारू उधर दारू पी के पूरे गिर गया है। मैं भी घुसूंगा दोस्त मैं भी घुसूंगा दोस्त। दारू बहुत बहुत टाइट है यार। सारू हमरा कहाँ गेलै? भगवान हमरा सारू के कहाँ गेलै? अरे भगवान उधर ना दूध सब रहा है दूध। अंदर में सारू। खाली तो हमरा लग कखनी आबि गेलो सुतै ले। ए बा हे साली नियत तोरो बेमोन बुझा रहलो छन हमरा। सारू बतबो कखनी साली आबि गेलो हम ताराम के लिए करी ले चिकन टा नसो लागि गेलो रहे साली आबि के सुति गेलै चिकन। ओ मेरी साली यहाँ क्यों आई मेरे साथ सोई सारू क्या मेरा सोचेगा। सोचेगा ना भाई चल हमको पता नहीं दारू तुम पिला के यहाँ रंगरलिया मना रहा मेरा घर ढुका है क्या करेंगे घर की टीम ला। सुनिए मेरा सारू साली बतबो न हम सारू छोरो हर बार के तोरो यहाँ कौन छियै तो कनु कम्बल में पकड़ी ले जो कनु कुछ में अखनी तोरा सामने न नसोखोरी करे रहिए। आब बतबो ऊपर वाला ही चाहे छै कि कुटी ठोका जाता अब हम की करा पड़ै छै। भाई क्षमा जोना रहिए सोच रहा मरलो ते तो जन्मलो तुमरो सारू भाई निकल गयो। आगे मार ओ बाबू तोरा बड़ी शौक छौ कि जाति सतम सुता के हमरा ते हम कुटी छै मदर। एक कोई हम तऽ हमर सुतल नहीं वो आके गंदी सुत गेलै ओ झूठा इल्जाम लगबै छै। तो केना सुता छै ना केना रे सुता छै। तोहर के भी सारू कथी लोन पसार करी रहलो छौ घसको घसको ही ना साइड हो सारू की हेतो आबे रे की बोर बिदागरी होइ छै त गल्ला मिली के लोग कोनी ले छै कनटा आब निकलन छियौ न हम सारा भाई चो घाटी जी में तोरा कुटी ठोकल ना ई भाई चो